यौ गुरुजी, हम यहाँ हमर अंगना छी, बुझलियै? यहाँ अंगनामे एक बोतल पानि दए देबै। हमर माय जे छै से मालिक छी, बुझलियै? हम जे छै से मायके नौकर छियै। अहाँ जे छै से पानि दए देबै, पैसा लए लेब मायसँ, बुझलियै? सिटी लाइन पकड़ि लेब। हमरा आरके दोसर कंपनी के पानि पियै छलियै, बुझलियै? हम सुनलियै जे अहाँके कंपनी के पानि बड़ा टॉप छै। ताहि दुआरे जे छै से अहाँसँ हम संपर्क करिके कहू, कतऽ कतऽ खोजलू। एनियो। हम पानि लगाबै छी। एनियो ने पानि ने। कतऽ कतऽ खोजि कऽ अहाँके हम पता लगेलू। आ तब अहाँ संगे हम एलू। हम जे छै से माय कहने रहे एकटा सामान नेने आबै लए। ई सामान जे छै से बिसरि गेलियै, हम नेने आबै छै। अहाँ पानि दए देबै आ हमरा माय से पैसा लए लेब। अहाँ सीधा उल्टे पाँव घुरि जाउ। अहाँ जेबै ने? नहि, हम एकटा सामान बिसरि गेलियै, हम जाइ छी आनै लए। अरे चलू ने, एक अंगना चलू ने, देखा दे। अरे अहाँ पानि लए कऽ जेबै तब माय से पैसा लेबै, तब हम चलि एबै। चल बा। अहाँके फरक नहि पड़त, हमर माय 25 टका बेसिए दए देत अहाँके। दए देतै ने? हँ, ठीक छै। हाँ, ठीक। एते लिअ। हेयो, एकटा पानि बोतल हमरो दए, कतेमे दै छियै? अहूँ लेबै? हँ। जाड़के 40 रुपया पड़ै छै आ पानिके 50 रुपया पड़ै छै। एकटा हमरो छै। पानि बढ़िआँ यऽ ने? हँ, पूरा फिल्टर भेल एक तऽ हम पानि। दोसर कंपनीके पानि पियै छलियै। हेतै, दाब। चलू, दियौ एक बोतल हमरो। पहिने हम रामलाल भैया पानि दए कऽ आबै अच्छा, छी, दियौ, तकर बाद हमरो अहाँ दियौ। अहाँके दै छी। ओके। रही गेल राखने रे। रामलाल भैया हमरा कहलकै, हमरा नाम पानि दए आबी आ 25 टका हमरा फाजिले के देतै पैसा, लान तऽ। पैसा? हम कहै छियै अंगना अंगना भरि तऽ बाँटना फुरै छै, फ्री मे देलकै, फ्रीए मे। पैसा लै छियै पानि के। पैसा लै छी? हाँ। आ रामलाल की कहलकै जे 20-25 टका बेसिए हमर माय हाँ, देतौ। कहलकै 25 टका। एहिठिना कथी पैसा के खाइन छै रे? उठा पानि ले जाओ हमरा एहिठिना। कहलकै 25 टका रे फाजिले हमरा के देतौ। दुआर पर कल छै रे, कल के पानि पियै छै। उठा जरकिन चौकी जाग चो जाग चो ले जो ने। कहलकै 25 टका फाजिले देबै, तू कैसे उठा? अरे उठा ना पानि ले ना, जो हमरा आगू से ले जो। कहलकै हमरा दुआर पर कल नहि छै, कहलकै हमरा 25 पियै टका छै फाजिले पानि। देबै तू। पानि लऽ के एलियै बौआ यै? हाँ। ए बड़ नीक करलियै भैया, पानि केना छाल से? हाँ। माय दियौ ने पैसा। पैसा कथी छै हमरा? कथी? तोरा गाड़ि के राखने छी। हम तोरा बाप देखना रहो, जारखिन वाला पानि पीना रहो बाप। बाप देखना छलै, हम पीना छियै तब ने ओ मंगेलियै। तऽ हम दुआरि पर कल कथी लए देने छियै अंगनामे? ओहि कल के पानि हमरा नहि नीक लगै छै, एकदम मोट मोट लगैया, जी में गद गद बैठैत रहैया। तऽ बाप के कहै कि हसाबी घरमे के क्या दै छियौ जाड़े के पानि गै, यही पानिमे हम बिका जेबै गै, हमरा हमरा कल के पानि पानि में नहि बिके तऽ नीक उठिया लगैया। तऽ फेर ओकरा दोसर रे, अपना उठा ना ला ना। पैसा लान कर 25 टका फाजिले के देबै। कहै छौ तोरा उठा। ओ नहि जेतै ओकरा, वहाँ ओना किया करै छै? ओकरा फोन करि कऽ पठेलकै ओ तब नहि एलै, हम मंगेलियै पानि। हमरा अठिना ई पानि नहि पियै छै कोइ। हम कलक पीबै पानि पियै यहाँ के नहि छै। पिए के जरूरत, यहाँ के किया कहिए पिए ले? यहाँ नहि पियो, यहाँ तऽ सब दिना पोखरि इनार के पिए ले, अखनी कल के की ना पिए छी। गाय बिकल चरवाइए मे पानिए मे हम संपत्ति उड़ा देबै। यहाँ के संपत्ति के कोन जरूरत है? काल्हि भने मरि जेबै, संपत्ति तऽ हमरे। मर ना जाहे छौ, खा मरै छी। हम किया मरबै? पानि पीते कल के पानि दियौ पीते ने तऽ मरि पैसा ओकरा। जेतै, जरकिन के पानि पीते तऽ जी जेतै। हाँ जीवे, पानि दियौ ने, ई गंदा। उठा उठा उठा। पैसा लान दे, उठाओ पानि पैसा लान। उठा ना, पैसा लान तू। उठा ना जरकिन उठा ना, दोसरा पर भारी लगे, उठा। बुआ ये अहाँ नहि छै पैसा हमरा। पठा देम। कहै छौ पैसा नहि देबो हमे। राम राम भैया कहलकै 25 टका फाजिले के देबै। अरे देखियौ हाथ, उठा ना पानि, उठा ना। अहाँ जाओ, हमे पैसा पठा देब, अहाँ जाओ, अहाँ जाओ, अहाँ जाओ। हे हर केना पानि नेने जो ना पानि। नहि लेतै, अहाँ जाओ ने। रामलाल भैया के तो पकड़ के टांग तोड़ देबै। नहि फेकियौ ने पानि। ले तो पानि के हम फेंक देबो हरे दे। कथी के फेकबै? यहाँ जहाँ जा कहबै से से के अंगना में। पैसा नहि देबी? जाओ बुआ, अहाँ जाओ। रे जाइ छौ, हम रामलाल भैया के पकड़ के जाइ छौ, टांग तोड़ देबै पकड़ के। टांग तोड़ देबही? पैसा नहि- तोरो टांग तोड़ देबो। टांग तोड़ देबो पकड़ के। तऽ नीके बात तऽ कहलक। हाँ भगा तोड़ पठल के कथी? यहाँ जहाँ जहाँ करबै अंगना में सेहा सेहा नहि चलतै। आ तू जा जा कभी ससे हेता अंगना हेतै ना, ई पानि हमरा। रे कल के पानि छोड़ के तू जरकिन के पानि हाँ, पी लेबही। जरकिन के पानि हमरा पीबै। नहि छै ओते जग। रे एलो पानि के। रे ई के बाप रे बाप, ई पानि, ई पानि पीबी तऽ तू बूढ़ छी ने, हाँ। जवान भए जेबी। हम- जबके पेट में कीड़ा नहेबै हमे पैसा कतऽसँ देबै हमे बिक जेबै वहीमे जते पेट में कीड़ा आरू छौ सब मरि जेतो ई पानि जे पीबी हमरा पेटमे नहि छै कीड़ा तोरा बहु के छौ पेटमे कीड़ा 72 हाथ के घोटी सब धुआ जेतो आ कल के पानि पिए छै आयरन वाला तब तोरा आँखि नहि सुझै छौ हमरा देलियै आँखि पानि सुझै छै देलियै पानि वाला के पैसा या नहि ये नहि दिया देलकै भगा देलकै हो गेल नी हाँ। पानि छोड़ि देलकै ना हाँ। अच्छा हम दोसरे दिना जाबे टेंशन नहीं लिअ उठाओ टेंशन करन के नहि लेबै हाँ। तखन पानि देले आब तखन बुढ़िया हर हर खट खट कर से पानि नहि दिया दै छै फरहर सब दिना पानि पिलकै या पोखरि के इनार के आ कल के एहि पानि में पैसा लगै छै तऽ गार्जियनशिप ककरो खिसिएबे करतै तऽ एते मानि तऽ ओ जे जे करतै से से कि हम 50 जा जा 60 टका पानि जे ओकरा रोज लगतै दवा के 10 दिना जेतै तऽ रोज केना के लगतै के 10 दिन फेर 10 दिन कतऽसँ लाबबै हम टका कतऽसँ लाबबै ओ कमाबै छै ने अहाँ कमाइ लए जाइ अहाँ छियै कमबै छियै ने कमाबै छियै पानि पैसा हँ तऽ मिलतैये देतै अपन पैसा घर मे कल नहि छै हमरा रे अंगना मे कल नहि छै देखी टेंशन नहीं ले मैं तू अब तोरा हम पानि स्वच्छ पिएबो निके आ जेतै ई बो केलकै ई लाबलकै ई बो फैसिलिटी वाली काल्हि कहतै बोतलके पानि पीबै फ्रीजमे हम पानि पीबै एकटा फ्रीजो आनि दिहे बोतल के पानि आ ई पानि एके पानि छै मैं तू खिसिया नहीं बुझली हमरा नहि सोहा हमरा हम नहि पीना छै बाहर हमरा कल छै ने हम तऽ नहि पीना छै जाउ ने तऽ कल छै ने हमरा अपना बैठ कथी बैठ एको बेर कहियो यहाँ अपन माय के कहियो बैठू ने ये। ओहन बिरनी जकाँ जे जखनी अंगना घरमे जहाँ कोइ आबै छै तऽ उन करैत रहै छै तकरे डाँटे फटकारै छै भगा दै छै ओहि छोड़ाके केन के पानि देले जाइ छलै भगा देलकै लड़ाइयो केलकै छोड़ा सब केलकै ने दू मुका मारबो करलकै आ ये तऽ ओ दोसर दिन से पानि देले कहना रहिए 25 टका फाजिल के देतो हमर माय 25 टका एक टका देबे ने करलका 25 टका फाजिल के दै छै ओकरा दुई मुखे घै देलकै या हँ अच्छा नहीं कोनो बात हम सलेट लेबै टेंशन नहीं लिअ अहाँ भेलै खाना ताना भेल छै ने ले चलू यो घर लगा देने छियै लगा देना छियै ओहने छै दुआरे पर।